कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ आइ अहाँ सबके लगमे हम गौरी पूजाके मंत्र लऽ कऽ अयलहुँ। अखन हम भतराइसके पूजा कालके जे मंत्र देने छलहुँ, ओहिमे एकटा बहिन कमेंट कयने छलखिन जे गौरी पूजाके मंत्र सेहो दियौ बहिन। तऽ हम अहाँके वएह मंत्र सुनाबै छी, सुनू आओर अहाँ सब अपन आशीर्वाद रूपमे लाइक शेयर कमेंट जहिना करै छी तहिना करब। तऽ चलू सुनबै छी गौरी के मंत्र। जखन हमसभ गौर पूजै छी ताहि कालके मंत्र अछि। एली गौरी महामाई, चानन डाली तोड़ैत एलहुँ, फूलक हार गुथैत एलहुँ, धूप दीप देखबैत एलहुँ, सोहाग भाग बँटैत एलहुँ, सिन्दूर धार दैत एलहुँ, सोहाग भाग सिन्दूर धार हमरा दिअ आओर फूलक माला अहाँ अपने लिअ, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। तीन बेर पूजि लेब, मन्त्र पढ़ल जाइ छै। तऽ पहिल बेर जेना पूजि लेलियै तब सीथमे सिन्दूर लोक लगा लै छै। फेर दोहरा कऽ, एली गौरी महामाई, चानन डाली तोड़ैत एलहुँ, फूलक हार गुथैत एलहुँ, धूप दीप देखबैत एलहुँ, सोहाग भाग बँटैत एलहुँ, सिन्दूर धार दैत एलहुँ, सोहाग भाग सिन्दूर धार हमरा दिअ आओर फूलक माला अपने लिअ, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। फेर पूजि कऽ फेर ओ सिन्दूर जे पूजैत रहै छै से सीथमे लोक लगा लै छै। ओकरा बाद फेर एक बेर कहै छी, एली गौरी महामाई, चानन डाली तोड़ैत एलहुँ, फूलक हार गुथैत एलहुँ, धूप दीप देखबैत एलहुँ, सोहाग भाग बँटैत एलहुँ, सिन्दूर धार दैत एलहुँ, सोहाग भाग सिन्दूर धार हमरा दिअ आओर फूलक माला अपने लिअ, शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। एहि तरहे तीन बेर पूजैत रहबै सिन्दूर लऽ कऽ आओर एना कऽ सीथमे सिन्दूर लोक करै छै। तऽ ई छलए गौरी पूजाके मंत्र। अहाँ सबके केहन लागल जरूर कहब। हम इएह मंत्र पढ़ै छी, अहाँ सब कोन मंत्र पढ़ै छी सेहो कमेंटमे जँ लिख सकी तऽ लिख देब तऽ बहुत नीक। सब गोटाके गोर लागै छी। अहिना अपन आशीर्वाद हमरा पर बनेने रहब।